हेलो फ्रेंड्स, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब कढ़ी बड़ी, रसवला बड़ी। ओहिके लेल हम बेसनमे हमर सासू माँ पानि दऽ देने छलखिन पहिले। एहिमे हम बादमे नमक, हल्दी आओर जीरा ई सब हम दऽ के आब फेनब। ओ आइ हमर सासुए माँ बड़ी बनबै छथिन, हुनके हाथके बड़ी बहुत ही सुन्दर, बहुत सुअदगर बनै छै। मिथिलाके तऽ बड़ी प्रसिद्ध होइ छै। आ जे आदमी एहन केओ नहि छथिन जे बड़ी किनको नहि पसन्द छनि, बड़ी हर आदमीके पसन्द छनि। एहिमे आब कनि हम हीङ्ग सेहो दऽ देलहुँ। बड़ी बनबैयोमे फेनैयोमे कनि हीङ्ग पड़ै छै। आब एकरा हम खूब बढ़िआँसँ फेन लेब। जतेक बढ़िआँसँ एकरा फेनबै ओतेक बड़ी एकदम सॉफ्ट, एकदम लरम, खूब फूलत। ई अपने आप हाथमे पता लागि जायत जे बेसन एकदम हल्लुक भऽ गेल। खूब बढ़िआँसँ एकरा फेनबै। इहोसँ नहि अगर पता लागत, एगो गिलासमे पानि राखबै, ओ पानिमे हल्का ओहिमे ई फेनवला बेसन दऽ देबै, ओ एकदम ऊपर अलगिके ऊपर आबि जायत, तऽ बुझबै जे हमर बेसन एकदम तैयार भऽ गेलै। देखियौ, हम फेनके तैयार कऽ लेलहुँ। आब देखबै छी, ई नहि ज्यादा पतला छै, नहि ज्यादा मोटा छै, एकदम बड़ी बनबैवला एकदम सही छै। एना कऽ बड़ी एक नम्बर गोल गोल बनत। एम्हर हमर आब तैयार भऽ गेल। एम्हर हम आब सरिसो तेल देलहुँ, एहिमे बड़ी सबटा दै छी। ई एकदम सरिसो जे प्योर सरिसो तेल होइ छै शुद्ध, उएहमे ई बड़ी बनत, कियाकि सरिसो तेलके बड़ी बहुत ही सुन्दर, बहुत स्वाद अबै छै बड़ीमे। आओर ई दोसर फॉर्च्यून तर्च्यूनमे किछोमे नहि बनत एकरा, तऽ बेसीके फॉर्च्यून जा सरिसो तेलेमे बनायब। सबटा हम बना लेलहुँ। देखियौ जे हम दऽ देलहुँ। आब एकरा हम उलटि पुलटिके बढ़िआँसँ हम पकायब एकदम खूबके, एकदम कम आँचपर। जतेक धीमी आँचपर पकेबै ओतेक बढ़िआँ, एकदम खूब कुरकुरा बनत। आ एकदम ई हम दाबिके देखायब, बहुत ही सॉफ्ट ई बड़ी बनत। जतेक छोट छोट ई हम छोट छोट बड़ी बनेलहुँ हेँ, ई रसमे रसगुल्ला नहि तऽ फुलि फुलिके एते एते टाके भऽ जायत। देखियौ, हमर भऽ गेल, कतेक सुन्दर कलर भऽ गेल। आब हम सबटा निकालि लेब, जतेक छै सब हम निकालि लेलहुँ। आ फेर बेरा बेरी एक बेर नहि हैत तऽ दू बेरमे अपन फ्राइ कऽ के सबके तलिके निकालि लेब। सब बड़ी हम दू बेरमे हम फ्राइ कऽ के निकालि लेलहुँ। हमर एकदम खूब सुन्दर, खूब कुरकुरा बड़ी छै। देखियौ, हम सबटा बड़ी निकालि लेलहुँ। आब हम दाबिके देखबै छी कतेक सॉफ्ट छै। एकदम दाबिके देखलहुँ, एकदम खूब हमर दबा गेल। आब एम्हर हम एहिके लिए रस तैयार करब, जाहिमे बेसन हम फेनने छलहुँ। उएहमे कनि हल्का बेसन हमर लागल बचल छलै, उएहमे हम पानि देलहुँ, धनी, हल्दी, मिरचाइ आओर गरम मसाला सब हम दऽ देलहुँ। आब एकरा हम खूब बढ़िआँसँ मिला देब। आओर एक कटोरी एहिमे जे एकर मेन चीज छै दही, ओ हम देब। दहियो इएहमे हम मसालेमे दऽ देब। एहिमे बेसी बेसनके रस नहि पड़ै छै, एहिमे ज्यादा मसालेके झोर बनै छै। आब हम बेसन दहीके हम बढ़िआँसँ फेँट लेलहुँ। आब एम्हर हम चढ़ा देलहुँ तसली। इएहमे आइ हम बनायब। एहिमे हम पानि दऽ देलहुँ, हल्दी दऽ देलहुँ। आब एकरा नमक, स्वाद अनुसार नमक दऽ देब आ तीन चारि तेजपात भी इएह पानिएमे हम दऽ देब। आ एकरा खूब बढ़िआँसँ आब हम पानिके गरम करब। जब तक पानिमे उबाल नहि आयत तब तक बड़ी नहि देबै, नहि तऽ ओ कठबड़ी भऽ जायत। आब हमर पानिमे उबाल आबि गेल, सभटा हम बड़ी दऽ देब। आब इएहमे कनि 2-4 मिनट हमर बड़ी फूलत, ओहिके बाद ओ मसालावला घोल देब। अहाँसभ हमर प्रोफाइलपर जायब, वीडियो प्रोफाइलपर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत हइ तऽ लाइक, शेयर, कमेन्ट करब। आओर जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि कयने छी, ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। हमर बड़ी देखियौ, रसमे जे हम पानिमे देलहुँ तऽ कतेक फूलल छै, एखन तक कठबड़ी नहि भेल हइ। ई विधिसँ अगर बनेबै तऽ एको रत्ती कठबड़ी नहि हैत। अहाँसभ दही कखन दै छियै, ओ जरूर बतायब। आब जे हम मसालावला घोल बनेने छलहुँ, ओहो हम दऽ देलहुँ। एकरा आब हम खूब बढ़िआँसँ चलबैत रहबै। एको मिनट जब तक उबाल नहि आयत तब तक एकरा हाथ रोकैके नहि छै, चलबैते रहब, किएकि एहिमे दही देल छै तऽ फाटैयोके डर रहै छै। ओहि चलते एकरा चलबैत रहब। आब हमर लगभग बड़ी बनि कऽ तैयार भऽ गेल। एकरा छौँका हम आब ऊपरसँ लगायब, तड़का। आब हमर बड़ी भऽ गेल, आब हम निकालि लेलहुँ। आब एम्हर हम सरिसो तेल आओर जीरा आओर हीङ्ग ई आओर 3 4टा सूखल मरचाइ ईसब हम देलहुँ। आब खूब बढ़िआँसँ हमर तड़का जरि जायत। आ ओहिमे कनि हम लाल मिर्च पाउडर सेहो दऽ देलहुँ, जे ओहिसँ कनि बढ़िआँ कलर अबै छै। आब हम तड़का हम लगा देलहुँ। आब देखियौ, हमर बड़ी कतेक सुन्दर कलर एकर छै, कतेक सुन्दर, एकदम सॉफ्ट छै। एकोटा कठबड़ी नहि भेल हँ, ने बड़ी टूटल हइ। आओर देखियौ जे एहिमे कतेक एकदम रस भी एकदम बढ़िआँ छै, ने ज्यादा गाढ़ छै, ने ज्यादा पतला छै, एकदम जेहन खायवला छै। अहूँसभ एक बेर जरूर बनायब। फेर मिलब दोसर वीडियोमे। बाय।